भाई अतहिन तऽ टेम्पुल पर से उतरली आ सब तर तऽ टेम्पुले पर छली बैठल तऽ केना गोड़ दुखाय लागल आ बड कहै छली कि परशुराम तालाब जायब तऽ घुमा तऽ अयलियै। आइये सहल छी तऽ थकबै नहि। के दूरा घर है, चलू आराम से रहब बैठल। ये हमरा मन करे है घरे नहीं जाओ, वही ले बैठ रहू, दिए थरथराई हो। उठा लू कोरा के आय तब ठीक रहत। नहीं चलू ना। तो चलू। लोग सब देखते तो कते बहू के कोरा बोकने। बहू के कति केला कोरा बोकने है, कति पबनी के नहीं तो गोड़ हाथ दुखाई तो ल जाई है। चलू घरे हमरा ला फल फूल आनि जाब। आ फल फूल में कथी सब लेबी कहू ना। कहलिए सेव ल लेब। कते? 1.5 किलो का। 1.5 किलो के कथी कथी लेबी कहू त? सेव। सेव 1.5 किलो? हाँ, आम। आमो 1.5 किलो? हाँ, ये सोहल छियै, भूख लागल है त कथी नहीं आनि देबै अहाँ? आरो कथी लेबै? आ लताम ल लेब। लतामो 1.5 किलो? हाँ। है? आ होत नहीं त अनारो ल लेब। अनारो 1.5 किलो? खेबै तब न, कनिका सहल छी ने त देह में खून अइतै। ओ भाई, आदमी के बच्चा छी कि हाथी के बच्चा छी, एके बाजी ओते पचा लेब। हाँ, अहाँ रहती सहल तब न बुझतियै सहनाइ के मजा केहन होइ है। हमरा मन करे कते खाउ कते नहि, तेना मन करे। मीट सामान केनका खदी त पेट भरि जेतै, आ ई 1.5 किलो अथी कही लाबे लागी। आ यहाँ जे ओना कंजूसी करै छी त कथी केकरा ला हम पबनी करै छी, आ कि अहीं ला नहि करै छी ने? बुझै छी हमरे लायक करै आँखि छै। लगै है। जब खाही के रही हब, भूख नहीं सहाज होई हब त कैला पबनी करै छी? अहाँ सब पबनी करै छी कि ढोंग करै छी? हाँ, बेसी नहीं बात, चलू चुपचाप घरे हमरा आनि दे। बढ़िया बात कहि देली त भरि दे केना लागि गेलै। हाँ चुपू, कुमारे से कर त कहाँ दुना अखन ता नहीं करू, बियाह भेलै त। बियाह भेल ने त आब छोड़ि दिअ पड़ै है। हाँ छोड़ि दे कहाँ दुना। ला शरबत बना दै छियै आ पी ले, मन ठंडायल रहतौ। कैलो ना मुँह टेढ़ करै छ? आँय? हमरा बड़ी कस के भूख लागल हन, पेट दुखाय भूख लागल। आहे कनिया, ओते तऽ आम खेबे केल है आ कते भूख लागि जाइ छौ तोरा एक दिन सहै छ तऽ। हमरा लगिए कि दिन कखनी बीततै, आ लेकिन अहाँके तऽ एके दिन के पड़ल हब। आइ हे, हम सब जितिया करै छियै तऽ आइयो सहऽ पड़ै, तकर बिहानो मे कनी देर तक सहऽ पड़ै छै। हमरा आरके बुझेबे ने करै है, आ तोरा एके दिन मे बुझाइ छै जे शरबत पियै छ, आम खाइ छ तब। हे माँ, ओते नहि बाजू, हमरा नहि बजाउ, ओना आब जाय हम फेंट भऽ जाय, हमरा बड़ी कस के भूख लागल। हले पिया, ओते बात छोड़। हम नहि पियै छी शरबत, भले पानी दऽ देब तऽ पानी पियो लेब, आ मीठ खैला मीठे अहाँ दै छी कहीं तऽ। अब पानी नहीं हुए है के दिन में पिए के लागी, शरबत पिए ना। तऽ हम नहि पी छी शरबत, अहाँ अपने पीलू। है बात सुन, ए कथी कहै छै सुन ना, तऽ ई भागल जाई। झूठा के बुढ़ा शरबत पियाबी हम मीठ खै। देखियौ तऽ माय, हम एगो बात कहै छी अहाँके, अहाँके बेटा तऽ कते नीक हेबे ह। हाँ है। तऽ हमरा ओते नीक घरवाला मिले गेली तऽ हमरा कैला सोमवारी करे करे लागे। आइ है, घरे वाला नीक होते तही के लागी सोमवारी होई है। आइ तो ई पबनी के नियमे हुई ना। देखो कुमार में लोग पबनी करे है तऽ कहे है कि भोला बाबा नहीं तऽ हमरा घर वाला मिली है। जब मिल जाए छै तऽ घर वाला केना सुखी सलामत रहते, घर वाला के बिजनेस में केना तरक्की होते, वही सब के लागी घर वाली के पबनी करे पड़े छै, बुझलह? हाँ तऽ सब चीज नीके है ने, कामो कते निमन से करी है, तलफो सब निमने से दै है। अहाँ करै छी पबनी तऽ भऽ गेलै ने, अपना लागल लागल हमरो शादी है झूठे के। है कई लोग पेट कनहीन है तऽ करै छै। आँय, एक दिन आदमी भूखल नहीं रह सकै है। तू देख लोग जे रूसल रहे है तऽ भरि भरि दिन नहीं खाए, नहीं खाए ने पानी तानी पीलक अपन, तऽ ले ने बुझल हम रुसले छियै। तऽ माय हमरा पानिये दऽ दू, हम कहै छी पानिये दऽ दू, हमरा शरबत नहीं दू। देख कनिया हम कथी कहै छियै, आइ पीला तू शरबत, अगला सोमवारी से तू नहीं करिया सोमवारी, हम ही जा करेला। पक्का माय नहीं करबै ने? हाँ नहीं करेबो, नहीं करेबो तोरा। आर ओहिमे धलू ने मीठे खैलियो। केहन हो? अब तऽ मीठ कऽ देले हन। हाँ, तऽ मीठ कऽ देबो तऽ ने बढ़िया होता। आँय तब तक प्यास नहीं लगता? भेल लोग कनी और पी ले ना। आब हम नहीं पीबे माय, हमरा उल्टी भऽ जायत। क्या नहीं गेलै, कोन ढंग का आदमी छ इहे जे बाजार में चाउमीन चटपटी मोमो ई सब लाबि के देबऽ चटसिन चाटि लो। छोरा आइयो के दिन में कथी नाम लै छियै, हमहूँ पी लै छी। माय राति में ला देब हमरा मोमो चाउमीन। दूर जा, राति में खाए भरि राति सहऽ पड़े है, बुझल कि नहीं? आइयो माय रातिो में सहऽ पड़ी है? हाँ नहीं खाए पड़े रातिो में नहीं अन। बाबू हमरा थाहो नहीं छला। काल्हि लाबि देबो बल्लू, तू आइ सहिला भरि दिना ने तब काल्हि लाबि देबो। हम तो सोचले छली राति में हम भरि पेट खाएब। आइ नहीं खैया राति में, राति में सुती हो बुझला ने, काल्हि भोर के खैया। चलो एले बैठे छी, हम शरबत पिए छी। प्यास लागि गेल। मंदिर पर जे गेल छलियै तऽ चाउमीन मंचूरियन सब छलै बिकाइत, वएह छलै कभी खा लू। रातिमे सहऽ पड़तै, हमरा तऽ थाहे नहि छल। ई कनि जोर से हो, कोनो हवा नहीं अबै है। हमरो गरम लगी है, हमहूँ आदमी छियै। सुनू ने कथी कहै छी। सुनाउ ने, कहू ने। कहली कि नहि भोरमे कोनो हमरा उठैमे लेट भऽ जाय। हाँ। तऽ अहाँ उठि कऽ हमरा दालि भात तरुआ बना देब। तऽ ओना कथी तकै छियै? ठीके ठीके, बना देबै। आ ओना अहाँ कथी करबै से हमरा के छी बनबे लागी? आइए ताले हम नहेबै सुनेबै, ताले लेट भऽ जेतै ने। ताले हम नहेबै सुनेबै, ताले अहाँ इनमे खाना बना देबै। अहाँके मालूमे हबऽ कि नहाइते मात्र कतेक इसके भूख लागि जाइत रहै, आ तहूमे पूजा करबै भोरमे तब खेबै, तऽ लेट भऽ जेतै। खाना बनाबे लागी तऽ हम बना देबौ। आइ दिन से कोनो पबनी जे कैले नहि तब तू देखिए, नहि कर पबनी तब नहि पबनी करै छै कि खेला करै छै, थाहे नहीं। आइए एक दिन जे खाना बना देबै तऽ कथी अहाँके हम कहै छी पहाड़ तोड़े ला नहीं से केकरा लग ओना पबनी करै छी हम? कहली ना बना देब तब पी। ताहि ओना केला पिता के बजै छियै? कहै छी हमर बाबू ने बना देबै। हाँ तऽ बनाइए देबै, आ कतहु नहि चलि जाबू ओना, 4 बजे भोरमे उठि कऽ बना देब। कैला ओते अहाँ सोचैत रहै छियै? जब भी तक अहाँ जागल रहबै तभी हमर माथा खबी आब नहि होकैतै। जब सुतू ग। सुत जाओ। हाँ, पंखा के हवा खायब। अच्छा लू बैठू, हम जाइ छी सुताए। हाँ, जाओ ना। बुझाइ है देह थरथराइ हेबै, कुर्ती नहि चलऽ के मन करी। यार पबनी सब की कर लेलक तऽ मर्दावा सबके गुलामे बनबऽ के सोचऽ लागल। बना देबी काल्हि तरुआ भगरुआ खैतै तब। भाई कते मच्छर काटऽ लगलै, तऽ जाइ छी सुते ला। बुढ़िया सुति रहल है, खा लै छी हाल हाल बैठ। बड़ी कसके भूख लागल, तब से बर्दाश्त छलै कहियो। लेकिन जे भी कहू, बंठी दीदी बड निमन बनबी। दिन के पबनी छलै ने, दिनमे कऽ लेला, रातिमे खाउ ने। हो बाऊ बा, ई पूरा जुलुम कर रहल है। ए ए दानो दाली दर ए गसौतीन बेटी, कथी नुकाबै छ? देख लेलियौ गे, हम नहीं सोचना छलियौ गे के भरि दिन सही लेबे, राति में खा लेबे गे। ना माय, हिचकी उठि गेल, पानि आनि। हट जाओ, जो ना जो मर जो, हिचकी उठ जाए कहाँ दिन। तोरा भरि राति बर्दाश्त नहीं भेलौ हैं? केना बर्दाश्त होती माय? सुतल छलियै ने तऽ सपनामे हम कथी देखै छलियै से सपनामे हम दालि भात तरकारी खाइ छी, तऽ हमरा बुते नहि भेल तऽ हम खा लेलियै। आइ के सौतीन बेटी, सपना में देखलियै नौटंकी कर छी हमरा ला? जब खाना घर में छेबे ने केलै, दिन में बनले ने छलैया, तऽ कतऽ से चलि एलौ खाना आँय? बंठी दीदी घर से मांगि लेल छलै साँझेमे। तऽ तोरा मन में तऽ पहिले से चलै छलौ जे हम खायब कहि कऽ, तऽ सपना के बहाना कैले बनबै छी गए? गए बददिमाग गए, कनियो करती विचार नहीं हुए है, मर तऽ नहीं जैता नहीं खैते तऽ जोगी जो ओना करि कऽ कहलियो। एहि सोम के कऽ लेले से कऽ ले लगला सोम से नहीं करिया, तबो ने बात बुझले गे। दानो दली दर गे, पेट कन्ही गे। आब भऽ गेली ने पबनी तोड़ि लेली नहि, हमरा खाइ दू अहाँ, पानि आनि। जो जो भरदुली जो, कथी सिखेबा धिया पुता के? क्या नहीं गेलियो मतारे एहन रहते तऽ धिया पुता केहन हेतै? क्या नहीं गेलियै? केना कि एकरा पर हम कोनो पबनी सौंपबै? केना के छठि सौंपबै? केना के चौरचन सौंपबै? केना के जितिया कहबै बेटा के लागी कर? जो गे जो। कनि पानि आनि दू। अब देबो अखनी हम एक ठुनका से मुंह फोड़ देबो, जो ने पानी पी लिया, मोरो ने जाई हवा। खा लै छी तऽ हम अपने आनि लेब, नहि कहै छी अहाँके। भऽ गेलै, जाले हम झुलझुल बूढ़ नहि भऽ जेबै ताले तोरा पर नहि सौंपबो। तकर बाद मरि जेबै कि हम नहि, भगवान देखतौ तोरो एक नजर। हमरा बुते कोनो पबनियो नहि होइ छै, हम अगाड़िये कहि दै छी। पानी पड़ी भागो हैये ने बुझाइ, खेत रोपैती चाहे नहि रोपैती। आ खेतमे खनी बैठ जा रहलै की तऽ कते बात कहलक, ई नहि बुझी कि मल भऽ जेतै तऽ। हम कैले बनेबै खाना? जब राति के खेलके भरि तार तऽ बना के देतै ने साउस के खाय ला। बनबऽ दै छै खाना तब जेबै घर। देतौ जा। ने? आया छी बैठल काकी। एगो 10 मिनट हमरो नहीं लाइब देती, हमहु नहीं केने छी। ए त कहाँ छली हमरा कहने एगो तोड़ लेली ग। ए छोड़ दियो, नहीं होते नीचा से। आ कहली ग ये छी बैठल पुतौ त काल रहे पबनी केने त जाबे कनी तरुआ भगरुआ छानि देबै निहा सुना के खैतै। बौआ उ पेट कनही ले की तरुआ बगरुआ छानू, कोनो करम के नहीं। पेट कनही कैला कथी भेल ग से? की कहू बौआ, जेना तेना भरि दिन काल्हि से हबेलियै या, लेकिन राति में जाके उ ककरा बंठी के घर से भात दालि भुजिया मांगि के अहाँ जब हम सुति रहलियै तऽ चाटि लेलकै। क्यों पबनी करतै आ की ओकरा तरुआ बगरुआ हम बना के देबै? मौगी सबके खेलाय पबनी के एगो झूठे के बुझी छियै। हमरो घर में एगो एहने है, सार बेटी के मन त करैत रहिए ससुरी चापि दै छियै। आ भूख बर्दाश्त नहीं होय है बुझले। आ ये हम कहि देलियै से पबनी के एना करे है एना के कर ले, सिखबो करतै लेकिन नहीं। जे मेला में गेली त कतरा बेजी कल के चाउमीन हां ये ओइ लग बैठल छियै। कथि छली कहने राति में अहाँके? कनी आबऽ में लेट भ गेलिया। आबऽ में कथि लेट होता है? 8 भ गेलै, हम कखनो नहेबै कखनो खेबै, बड़ी कस के भूख लागल हब। त अहाँ जाउ ना निहाउ ग ना, हम अबै छी नै। से नै बुझै छी, चलू चुपचाप नहेबै त चटसाइन भूख लागि जेतै। आइ है त भूख लागि जेतै त कथि भूला रोकना छ कोनो से? जाना नहीं है तकसिन बना खा लिह। से बात नहीं है, दोसरे बात है माय, अहाँ नहीं बुझबै। चलू ना। चलू ना अबै छी, चलू ना। कथि चलू ना? चलू ना, अहाँ हमर माथा खराब करै छियै। आँय मुँह दरक नहीं हब कनिको हमरा पर कि दोसर छोरी मोगी पटैने छै? आइ कनिया कथि तू बजै छ? आइ कहाँ भूला के देखलियै ओहन चाल चलन गइयो ककरो से बतिया। ये माँ यहाँ नहीं बुझे छी, हम बुझे छी। से जे रहते माया नहीं त 4 बजे भोर में उठ करते खाना बनेने के हम बहुत सहल हब। ए त मर्दबा से करबंदी करे न छा जे खाना बना के दी हमरा भोरे सबेरे। हां काकी राइते से हमरा कही हब कि काल्हि भोरे भोरे हमरा खाना बना के अहाँ दे। त मोगिया बाहु कहलो नहीं छानि देलियै, जौन तरुआ बगरुआ छानि देब। ये चलू ना तब नहीं सुना हेबे एक बोली में। दबाई जो न केला हमर पढ़ाई करी छै। आइ है कत देखलै मर्दबा खाना बना के दै है। बनबै है अकेले। काल्हि फलहारी नहीं करना रह से देह में शक नहीं लगे छा। ई काकी फलहारी नहीं, ई ढकहारी केने चलै। 1.5 किलो के 4 किस्म के फल फूल खेलकै, पूरा केले खा। ओ बाहो सुने से पहले कान कहलन हमर बहिरवा 1.5 किलो के। हां त केना मन बुझाई हब? ओ बाहु 4 दिन तक लोग नहीं खैतै आ उ अकेले पचा लेल। ये अहिला बात कटबल करबे कि जेबे खाना बनबै लानी? इहन नहीं देखने रहिए हम दुनिया में पबनी करते त मर्दबा से काम करेते। हमर पुतौआ भले पबनी करे नहीं सकलकै लेकिन काम काज कोनो नहीं छोड़लकै, सब काम काज केलकै। अब नहीं सकलकै त अपन खा लेलकै। चल ना त कथि बात के छिले छी ओइला? कथि चलैया? खाना नहीं बनेबै? कोन पबनी करना केने हबा? आय कोन पबनी करी छै? चार बेटी जते पबनी नहीं केने हबा तते हमरा पेड़ के राख देने हबा। परशुराम तलाव त ई तलाव त ऊ तलाव बेना होक दिउ, एते ते हमरा फल फूल आनि दू। तोरा बाप के हम नौकर नहीं छियौ से हम एते काम करबो आब। ये बौआ पबनी से कथी तरक्की होत? ओइसे बेसी तू खाइए पी के निंगटा देत, उ तरक्की नहीं बर्बादी करे हम। अच्छा हमरा भाई खाओ के बुढ़िया तेहा तो झगड़ा लगबै छी, एना हमर घर वाला नहीं। चल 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 जो खाना बना के रखने रहे हम अबै छियौ, न त मारि देबू हम। सार पबनी केने हब कि कथी केने हब? पेड़ के राखि देने हब काकी। छोड़ दियो अब अपने बना के खैते। सार तंग तंग भ गेलै ताहि दुआरे मारलियै। 4 दिन नहीं खैते ना फल फूल खाना हब, नहीं दिक्कत करू नहीं मोर। काल्हि हम केन कहै छली कि पबनी केने हेतै नहीं कुछो कहै छियै, आइ कोन पबनी केने? ई कोनो पबनी नहीं, ई पबनी एकरा नहीं करऽ दियौ बुझलियै कि नहीं? नहि कते करऽ नौटंकी करे है देखै छी कि नहीं? आब कोनो पबनी नहीं भऽ गेलै, हम अपनो पुतौआ के कहि देलियै कोनो जरूरत नहीं उतरा पबनी तबनी कर चोरा के खाइए लै है त कहले बिना मतलब हमरे पाप लिखाइ दे जे जबरदस्ती करबाबै हो हम। नहीं काकी जते जेकरा हम दुलार केने छली नै ई सार बेटी छल हमरा माथा पर चढ़ि गेल। ओए त अहाँ सबके खराबी दुलार कर कर के कपार पर चढ़ेने रहै छै आ सब काम काम दुन मर्दबा से कर, हम सब नहीं केलियै। आँय काकी ओते दुलार हम एहि ला करै छी कि ओ खुश रहतै, नहीं भक्ति कहू मंदिर लागल रहतै ताहि दुआरे हम करै छी ना। ये बौआ ओते दुलारू नहीं करू बुझलियै कि नहीं? भागे वाली जे रहे ने कतनो दुलारू करबै आ कतनो इच्छा कर पूरा कर देबै तब भागि जाइ है। हाँ काकी आब नहीं करबै दुलार, आब बजली तो मुँहे मुँहे ठेठेबै।